दिल्ली बम्बई के छोड़ू छोड़ू सहारिया, अपना मिथिला के सन नहीं कोनो गरिया, अपना मिथिला के सन नहीं कोनो नगरिया। दिल्ली बम्बई के छोड़ू छोड़ू सहारिया, अपना मिथिला के सन नहीं कोनो नगरिया, नहीं कोनो नगरिया। ए सारू। हाँ। अरे हमरा केम्हर लऽ जाइ छी? अरे देखा रहल छी अपन जथा। इहे जथा प्लॉट अछि? सब, हाँ देखा रहल छी। देखै छै ने, ये 12 कट्ठा के प्लॉट भेलै, ओ 17 कट्ठा के भेलै, उधर 20 कट्ठा वाला है, बुझलियै? सब तऽ पड़ते अछि। की कहै छी रे, बाढ़ि जे एहि बेर एलै, ओ ओहि बाढ़ि के चक्कर में धान छलियै रोपने, सब दहा भसा गेलै, आ किछु जे बचलै से देखियौ घास भूसा नहीं तऽ बचल अरे है। बा, हमरा नेपाल में हाँ। तऽ दू दू बेर का धान होइ छै। अरे यहाँ के देश अलग भेलै, हमर देश अलग भेलै, बुझलियै? एतऽ एकै बेर धान उपजै है, बुझलहुँ की नहि? तो ओहो एहि बेर नहि भेलै। की ओहो एहि बेर नहि भेल? नहि भेलै, सब तऽ नहि। देखै छै उजरे देखाइया। बाढ़ि जे है जान मारि देलकै धान के। ओ, ई जे बाढ़ि आयल ताहिमे? हाँ। ओ आ किछु जे बचलै हाँ हाँ से देखै छियै ठीक से फुटबो नहि केलै, घास भूसा में लोक काटि कऽ खुआ रहलै हन। तऽ एनामे दिन केना कटतै सारू? वएह तऽ सोचि रहल छी, सबके खेत पथार भऽ गेलै, हमरे है बचल। कहलियै ओकरा काटि के माल के खुआ देबै। हाँ। आ तकर बाद जोता के जे गहूम बाग कऽ देबै। गहूँ, हाँ, गहूँमक सीजन आबि गेलै ने। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ई करू, बुझलियै? वएह कहलहुँ सारू। हाँ। कहलहुँ कि दिल्ली मुम्बई आ कलकत्ता में की राखल है रे? अपन जे मिथिला के धरती है, हाँ हाँ जे बहुत महान धरती है, यहाँ पर जे कोनो उद्योग लागि जेतै, कोनो फैक्ट्री खुलि जेतै, तऽ लोक दिल्ली मुम्बई कथी लए जेतै? से के करतै, बुझलियै कि ने? खगने ने लोक बम्बई दिल्ली जाइ छै। एतऽ पेट नहि भरै छै अपना मिथिलामे, ताहि दुआरे लोक दिल्ली बम्बई कलकत्ता जतऽ होइ छै ओतऽ जाइ छै दूगो रोजी रोटी कमाइ लए। से बात तऽ अहाँ सहिए कहै छियै। सरकारो सब पूरा दिमाग नहि लगा रहलै हन जे बिहारमे कोनो, मतलब मिथिलामे कुछ फैक्ट्री लगवा दितै, ताकि लोक सब एतै कमेतै खटेतै आ मिथिलाञ्चलके तरक्की होइ। अरे बात नहि बुझलियै, अहाँके छोट सारू छी ने। आइ जे हम परिवार छोड़ि कऽ दिल्ली बम्बई रहै छी, दिक्कत अछि तेँ ने यौ, नहि तऽ अपना मिथिलाञ्चलमे, अपना बिहारमे, अपना दरभंगा मने ई जो रहितै रोजगार तऽ हमरा कोन काज रहै जाइके दिल्लीमे? से तऽ लोक मजबूरिए जाइ है, बुझलियै? मजबूरी आदमीके जे नहि कराबै। आ केकरा नहि होइ छै जे अपन मातृभूमिमे रही? ऐं, आइ पेटे खंगने मातृभूमि छोड़ि कऽ जाइ छी ने यौ। हाँ हाँ। ऐं। आ देखै छियै खेतीमे कते रुपैआ लगा हाँ, देलियै से तऽ लागै आ छै। फसल बर्बाद भऽ गेलै। कि देलक आब कि नहि? की करू, कपार फोड़लू। कि देलक कि नहि कथी? सरकार की देलक कि नहि एते क्षति भेल? अरे सरकार की देतै, दैते दैते भोर कऽ दै है। आ तेते नहि जे है नियम कानून तौर तरीका है जे ओहिमे हमरा जा होत। आँय, ई अरे- बूढ़ के शरीर जे है घूमते फिरते टाइम पास भऽ जेतै। इहे बात कहलहुँ सारू, ऋण लऽ कऽ ऋण दी तऽ एहन महाजन नहि कहाबी। आइ जो खेती केलियै तऽ ककरो से ऋणे लेने हेबै ने? कर्जा भऽ गेलै 25,000 रुपैआ कर्जा, खाद वाला के है, खेती वाला के है, पटौनी वाला के है, बुझली? आ एगो बात कहू? की? 5 क्विंटल धान भेल कि नहि? ए यह तऽ देखै छियै। से तऽ हैया देखियौ मरहन्ने अछि, है देखियौ मरहन्ना अछि, ई धान अछि, हे देखियौ। कोनो काज हे के देखियौ, है सब कोनो। घास भऽ गेलै, बुझली? तेहन काज कथी लए करब? वएह दुआरे कहलहुँ जे कनि खेत पथार देख लियौ। हाँ, देख लै छी। हाँ। हैया देखै छी। परवल बेचे जाएब भागलपुर ए ए, राजा मत ए, ए, ए। दूर। क्या क्या था गे, क्या था? आ तू के था? क्या देखियौ सारू भाई। की भेल यौ? देखियौ दिना दान इस खेत में पैस के जे काटि रहलै हन घास। हैं, एक तऽ धान हमर नहि भेल एहि बेर बाढ़ि के तर चलते, आ ई देखियौ तऽ घास कोड़ला एलै। नहीं है धान उपजल तब ना घास काटे छियै। से यहाँ के खेती है जे यहाँ काटबै? खेती के करो रहे, हमरा काटे से मतलब, हम अपन काटि रहल छी अपना महिष ला। देखियौ देखियौ, ढीठ भऽ कऽ जे बजै है। अरे सारू, कनि काटि लेलकै तऽ की भऽ गेलै यौ? ए, चुप रहू अहाँ, चुप रहू। काटि लेलकै तऽ की भऽ गेलै? एक तऽ हमरा रोग टूटल है खेती के जोताबै में पटाबै में। रग टूटे चाहे देह टूटे, हमरा ओहिसे कोन मतलब है? के छी अहाँ? कतऽ घर पड़ै है? ओहि टोल में। अरे सुनू ने सारू, कथी लए पूछै छी के छै? कुछ आज्ञा के वो खेती में ढुकि जेतै। आ कनि काटि लेलकै तऽ की भऽ गेल? से चुप रहू कहियौ। अहाँ, बीच में नहीं बाजू। है क्या कर बेटी छी अहाँ? के करबौ छी? है बाजू नहीं ये। एना काहे अहाँ ठुनका मारै छियै? ठुनका मारबै कि अहाँके मुँह कान के तोड़ि देब हम। अहाँके छोड़ि देब की? हमरा- मुँह कान के तोड़ि देबै से? हमरा मारबै तब की? ए तारू। हे सारू, हे सारू। अहाँके कहलहुँ ने, बूढ़ समझा भऽ गेल, दियौ। बूढ़ भऽ गेलो, सटिया गेल हुआ, कथी लए मुँह लगबै छी यौ? आइ बूढ़ भऽ गेलियै के की मतलब? कनि हटि जाउ ने, कथी ए, लए? समझा लियौ बूढ़ो बुढ़ोरा के। टांगर खत्म भऽ गेल हमर। ए फरिया लेबै हम। ए की बुझै छियै रान मौसम ए, के खेती? हा, फरिया लेबै हम। यौ। बुढ़ारी में एते ताव। हे ए! सुनू सुनू, अरे हम छी ने, हम धक्का धक्का केना मारलियै अहाँ ये? अहाँ की बीच में हम छियै ने, हम छियै ने? ए, ए, अरे हम फरिया धक्का दै छी। केकरा मारलियै अहाँ? तोरा। सारू भाई, चटा लियौ। अरे चटा लिअ लिअ। करे है। हे, सुनू चटा ने, लिअ। हम छी ने, हम छी ने, अहाँ हटू ने। ए हम छी ने। धक्का केकरा मारलियै अहाँ? अहाँ के मारलू, हमरा रोके वाला अहाँ के? ई नहि बुझियौ कि बहू हमर मरि गेल तऽ यहाँ हमरा जे करबै से। बहू मरि गेल तऽ हम की करू? बहू मरि गेल तऽ दोसर बियाह कऽ लू। बहू दोसर मरि बहू गेल। किया हे, करबै हे हम? सुनू सारू ने, बूढ़ छै तऽ हम छी ने। ए, बक, अहाँ हटू ने, मुँह सन मुँह नहि, मुँह तीन कोनमा। सारू, बात के मजाक नहि बनबियौ, सीरियसली लियौ, सीरियसली। कते हमरा लागत लगलै हन खेत में से। सही में बहुते लागल है। सब दंड जोड़ के यहाँ पर जे है केस कयल जायत, बुझलियै कि नहि? केकरा केस करबै? हमरा? हाँ। ए, उल्टा केस अहाँ पर कऽ देब हम। हमरा? तब की? हे, नहि ए, बाजि सकै छी। अहाँ